काम के अधिकारी हमर बड़का भैया हो, हो हो बड़का भैया हो। भैया हाथे पाथे पोखरी खुना दिह, चंपा फूल लगा दिहना। भैया हाथे पाथे पोखरी खुना दिह, चंपा फूल लगा दिहना। फोपी चलै छी तब, हमरा लेट भऽ जायत, बुझलियै? की की कर रहल छियै? जाइ छी अहाँ? फोन कए बेर करि रहलै मालिक, कहै ट्रेन के लेट भऽ जेतै, दिक्कत भऽ जेतै, की करियै? अखन खानो नहि बनलै, कम से कम खाना तऽ खा लो। आँय? खाना की खेबै? ट्रेन छूटि जेतै तऽ फेर जानै छियै ने केहन मालिक है हमर, जानै छियै? काम छूटि जेतै तऽ फेर सब कुछ बेकार भऽ जेतै। हाँ, तो सुनू पहले हमर बात। हाँ यौ, भरला पावन में लोग बाहर से घर आवे छै और अहाँ घर से बाहर जाय के बात करै छियै? हाँ। की बताबू फोपी, के के नहीं चाहे जे छठ पूजा में अपना बाल बच्चा आ कनिया तर रहे, पर की करिए, एहन कामे है, मजबूर हमरा जेना जरूरी है। देखो ना यार, हम नहीं कुछ लग कहब, हम कोनो साड़ी उड़ी, हमरा नवका साड़ी नहीं चाही, कुछो नहीं चाही हमरा, खाली बस अहाँ छठ पावन में घर रहू ना, रहू ना घर। कोई बात हर परदेसी परदेश से घर आवे है और अहाँ भरला पावन में घर छोड़ के परदेश जा रहल छियै। फोपी, एना नहीं कानू, की करिए, मजबूर तऽ हमरो छै ने। अहें बोलू, नहीं कमेबै तऽ फेर केना होतै? आँय, आ जेहन मालिक छै, आब हम कहलियै 2 दिन के लिए छुट्टी के लिए जा, छुट्टी देलक फेर फोन कऽ देलक। देखियौ ने, भले बाद में 2 दिन के बाद चल जाओ ना, छठ पूजा हो जू तकर बाद चल जाओ अहाँ, लेकिन भरला छठ में नहीं जाओ। नहीं फोपी, अहाँ समझे नहीं छियै, हमरा मजबूर नहीं करू। देखियौ, काम तकर बाद काम प्यारा होइ छै, चाम प्यारा नहीं होइ छै। छठि पूजा तऽ फेर अगला साल कऽ लेबै, हमरा जाय दियौ, नहीं रोकू। कते खुश छली हम कि हमर घरवाला एहि बेर हमरा साथे में हा, छठि पाबनि हुनकर साथे हम मनेबै, लेकिन भरला पाबनि में यहाँ हमरा छोड़ि कऽ जा रहल छी। केना के हम छठि पाबनि करबै? किनका साथे हम जेबै घाट पर? कनि कहियौ तऽ, अकेले केना नीक लगतै? अच्छा, नहीं कानू, देखियौ हमर बात, एक मिनट। हेलो, हाँ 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 हाँ, चलू, मैं अभी आ रहा हूँ बस। हाँ हाँ, निकल रहल छी। फोपी, बुरा नहीं, की कहूँ, हमरा मजबूर नहीं करो, हमरा जाय दियौ। अच्छा ठीक है, नहीं मजबूर कर, कम से कम खाना तो खा लिया। नहीं, खाना खाना खा लेबै ट्रेन में है। अहाँ नीक से रहबै आर कनि देखबै, छठि पूजा के पर्व के दिन छै, ठीक छै? हमरा जाय दियौ, मजबूर नहीं करो हमरा। फोन पर फोन आबे। माय तो बाहर छथिन। अच्छा, मम्मी से हम भेंट कर लेबै। मुझे कोई बात पता नहीं। चल। ठीक छै, कोई बात नहीं, रखो। सनक दुनिया हो दीनानाथ, हे घूमै सनसर, हे घूमै सनसर, आने दिना उगै हो दीनानाथ, आहे भोरे भिनसर, आहे भोरे भिनसर। आजु के दिना माया दीनानाथ, हे लागल एते बेर, हे लागल एते बेर, बाटही में मिलल गया बाला, एक अन्हरा पुरुष, एक अन्हरा पुरुष, आखिया दियाई पे गया बाला। रहल छी रे? मम्मी, इमरजेंसी हमरा जाय पड़ल छै। मालिक फेर फोन कऽ देलकै, कहलकै जे छठी पूजा में काम चलि रहलै वहाँ। अरे बाबू, सबके पुरुख पात से बेटा छठि पाबनि में बाहर से घर आबै छै, आ तू जेबही घर से बाहर, ई कोनो शोभा भेलै? बाबू, मालिक के फोन कऽ के कहि दहू जे छठि पाबनि के बस पारन भने हम अहाँके गाड़ी पकड़ि लेब। माय, हम हिनका यहाँ समझाबै छियै, लेकिन हमर बात नहि समझै छथिन। यहाँ समझाबी, यहाँ समझाबथिन ना। की समझाइए तऽ बहुत हमरा। मम्मी, बात तू नहीं बुझे छी। कम से कम तोरा तऽ फोपी के समझावे के चाही। आ मालिक जाने छी केहन है कन, नहीं जेबे तऽ जाने छी हमर काम छूट जेते, आ काम छूट जेते ई दू पल जिंदगी खुशी के लिए सारा जिंदगी में दुखी दुखी भऽ जेबे हम। हम नहीं चाहे छी मालिक के काम छोड़ू। मम्मी, हमरा चाहे छी। से तऽ ठीके कहै छी बौआ, लेकिन नीके नीके तू जइहे। आर घाट छिलै छौ तोहर बाबू, जो ने ओतौ मिल लिहे, नहीं तऽ ना अचानक चलि जेबही तऽ कते कानते आर की उनके दिल पर बीतते। देखी की करी? छठी मैया। बाबू घाटे पर है कन? हाँ, घाटे पर छथुन। अच्छा मम्मी। बाबू, कनी आशीर्वाद दे। बाबू, नीके हमरो तो नीके मन जा। नहीं करे छोड़ के जाए के। कनिया, कुछो दऽ देलियै ने खाय ला बना कऽ बौआ के? खानो नहि खेलखिन हँ, नहि खेलखिन हँ खानो। ध्यान नहीं कानू मम्मी, किया नहीं समझावे छी? जो बाबू। हे छठी मैया, हमर बेटा जा रहल छथिन परदेश चाची, और अहाँके जाइ पूजा छी के छोड़ि कऽ। जाइ छी। लेकिन नीके लाले छै से पहुँचा दे। ठीक ठीक। नहीं कानू है मम्मी। कनिया। बाबू। हो बेटा। गोर लागै छियै हम। कतऽ चलना? कहलियै कि जे मालिक फोन केलकै। भरि पाबनि में रहि जबाक चाही ने। तू तो बुझे नहीं छौ, मम्मियो तो जानते है, तू तो जानते छौ केहन मालिक है। पाबनि में लोक आबै छै, पाबनि के बिहान भने चलि जइहे अपन। नहीं बाबू, तू नहीं बुझे छ, हमरा मना नहीं करो बाबू, नहीं तो हमर बहुत काम अनर्थ भऽ जेतै। हमरा जैसन जैसन बहुत काम करे वाला लोग छै। से तऽ बुझै छै, काम करे वाला छै बहुत लोग। कक्का, कक्का हो। हाँ, सुनबा? हाँ भैया। ई बैग बैग लोग कतऽ चलला? अब तू तो जानते छौ वो केहन मालिक है का, हीटर कंपनी के मालिक। अब बोले के फोन करके नहीं जेबे तो जाने छौ की करते, काम से निकाल देता ने, काम से निकाल देते तो जाने छौ केहन। ए बौआ, अरे भरला पावन में घर छोड़ के परदेश जाए छा? अरे नहीं जो, अरे पावन क के दो। आ ई तऽ अरे बड़का पावन छै। अरे एकरा ई पावन करे ला लोग सब कतऽ कतऽ से नहीं आबै छै अपन घर, आ तू घर छोड़ के जाय छा? नहीं मन। फोन के कहि दियौ मालिक के। बाबू, तू नहीं बुझे छ। मानि जेतै। मनसुखा भैया, तू तो बुझे छौ केहन खटमल मालिक है कन। आय तू तऽ बुझल फोन ये। पर एक एक बेर से बोली, ज्यादा ही दोबारा फोन नहीं करे है। आ मना कऽ देबे तो वो ला काम मुझे छूट जेते है। बाबू, हम हाथ जोड़े छी, हमरा जाय दो। हम तऽ नहि कहब जाइ ले। बौआ, कनिया तोहर कते हक पुत्र भऽ भऽ कऽ कानै छै। कना के जेबै से नीक नहि ने हेतै। एकरा ने शौक रहै छै जे हमहूँ बाबू के संगे रहू, माय के संगे रहू। आ हम अपन कनिया के नहीं चाहते जब छठ पूजा के दिन में खुशी खुशी से रहते, पर की करिए, तकदीर में लिखल छै। माय, तू सब एना करबे तऽ हमरा जाहू में केना दिन लगै छै। माय, हमरा नहीं रोक, हमरा जाय दे। कक्का, काकी, जाय दियौ, की करबै? हाँ, अरे गरीब के जिंदगी छै, जब तक नहीं कमेतै तऽ खेतै कतऽसँ? हाँ, की करबै? जाय दियौ। नहीं कर। जाय दियौ। जाय दो हमरा, नहीं कर। मम्मी, बुझा ले, बुझा ले। जाय बाबू, जाइ छी हम। ठीक छै बौआ जी, लेकिन नीके नीके जइहे और गाड़ी घोड़ा में जुगता के जइहे, आ पहुँच जइहे तऽ हमरा फोन करिहे। ठीक हो, मैं फोन कर। आहे अहाँ एते नहीं कानू, बुझे ने? मम्मी, समझा दियो, फिर तबियत उबियत खराब हो जेतै, फिर दिक्कत भऽ जेतै। नहीं कानू अहाँ। मम्मी, जो बाबू, जाइ जा, छी हम। जा। बस अपना आशीर्वाद बना के रखिए बाबू। बाबू, नहीं करना ना बाबू, तू हमारा दिल तोड़ देबा बाबू, नहीं करना बाबू। नहीं बाबू, नहीं। जा। जा, मजबूरी छे। जे जे हमरा चुप हो जा। नहीं एते कानू। कनिया एते किया कानै छी? केकरा ने शौक छै जे हम छठि पूजा में और सब परिवार के साथे रहू और छठि पूजा हम खुशी खुशी मना, लेकिन आखिर हमरा बेटो के कोनो मजबूरी हेतै यहाँ चलि गेली। कनिया सही कहि रहल छै, बेटी के जहिना नहिरा 4 दिन के लेल होइ छै और जिंदगी भर के लेल ससुरारि होइ छै कनिया, तहिना परदेसी के 4 दिन के लेल होइ छै गाँव और सब दिन के लेल कनिया परदेश होइ छै। ताहिके लऽ कऽ नहि कानू आ चलू चलू।